नमस्कार। मैथिली गीत संगीतक कुंभ मेलामे जखन अखिल भारतीय मिथिला राज्य संघर्ष समितिके अध्यक्ष इंजीनियर शिशिर कुमार जी के द्वारा रचित मैथिली भक्ति गीत और सीता समेत जे गीत संगीत के हम सुनलहुँ ओ सीता स्त्रोत अवतार अहीं सीता गीत गायकी के क्षेत्र में कोकिला स्वर कोकिला लता मंगेशकर जी के छाह एहि गीत के गायिका श्रीमती अनुराधा पौडवाल जी के स्वर में जखन सुनलहुँ तऽ मैथिली गीत संगीत के एक अलग अनुभवक अनुभूति आ गीत गगनक सागरमे अपनाके जेना हम हिलकोर मारैत पेलहुँ। वास्तवमे शिशिर कुमार जी के गीतक जे रचना अछि आओर हुनका द्वारा जे रचित मैया जानकीसँ जुड़ल मैथिली गीतक एक अलग अनुभवक समुद्रमे गोता लगबाक लेल हिलकोर मारबाक लेल मारऽ लागल। सुनील पवन जी के संगीत के सेहो हम बड़ा बारीकी से एहि गीत में सुनलहुँ और निश्चित रूपसँ मैथिली गीत में अनुराधा पौडवाल जी के स्वर में अवतार ही सीता गीतक गायन सँ हम अभिभूत भऽ गेलहुँ। हम कोन रूपे प्रशंसा करी शिशिर कुमार जी के। हम जखन एहि गीत के सुनलहुँ तऽ अहाँके विश्वास दियाबी जे हम 10 से 15 बेर एहि गीत के हम भाव विभोर भऽ कऽ बंद कमरा में सुनलहुँ और गीतक एक एक पाँति शिशिर कुमार जी के हम बहुत दिन से जनै छियनि, एक इंजीनियर के रूप में, कॉमरेड भोगेंद्र झा के अनुयायी के रूप में, मैथिली संग्रामी के रूप में, मैथिली के कार्यक्रम के आयोजन करबाक जे भूत हुनका में सवार छनि ताहि रूप में, और निश्चित रूप से एहि सीता गीतक गायन सँ हम जतेक अभिभूत भेलहुँ ततबे अभिभूत हम शिशिर जी के एक गीतकार के रूप में गीतक शब्दक संयोजन के हम बड़ा बारीकी से आनंद लेने छी। और हमरा लगैत अछि जे वास्तव में मैथिली संग्रामी और चिंतक, मैथिली के चिंतन धारा के गति देबाक जे शिशिर कुमार जी के गीतक रचना के क्षेत्र में जे हम पहिल बेर अनुभव केलहुँ हैं, वह गीतक बोल के अनुराधा पौडवाल के द्वारा जे मैथिली गीतक गायन भेल अछि ओ शिशिर कुमार जी के बारे में सोचबाक लेल एक नया नव परिचय हमरा लेल छल। हम अशोक झा छी, मिथिला विकास परिषद के अध्यक्ष छी। हम व्यक्तिगत रूपे अहाँके बताबी जे जाहि तरहे सम्पूर्ण मिथिलाभाषी दिससँ हम शिशिर जी के रचनाक धार के संग गीतक भाव के जाहि तरहे अनुराधा पौडवाल जी द्वारा प्रस्तुत भेल अछि ओ निश्चित रूपसँ शिशिर झा के रचना के अमरत्व प्रदान केलक अछि। हम शिशिर जी के नहि जानि हम धन्यवाद देबऽ के योग्य छी कि नहि छी, लेकिन मैथिली गीत संगीत के संगे नाटकके सङ्गे हम अभिनयके क्षेत्रमे हमरा बहुत नीक लगैत अछि जे मैथिली रङ्गमञ्चपर अभिनय करी, मैथिली नाटक लिखी, मैथिली गीत लिखी। लेकिन बहुतो गीतकारके गीत सुनलहुँ, रविन्द्र महेन्द्रके सुनने छियनि, सरस रमेश जीके सुनने छियनि, चंद्रमणिके जीके सुनने छियनि, हेमकान्तके सुनने छियनि। आधुनिक कालमे बहुत रास गीतकार कविके रचना हम सुनलहुँ हेँ, लेकिन गीत सङ्गीतके एकटा जे मूर्त रूप देबाक जे परिकल्पना शिशिर जी अपना रचनाके माध्यमसँ देलथि हेँ, निश्चित रूपसँ अगर ओ हमरासँ जेठ छथि तऽ हम हुनका गोर लगै छियनि, अगर ओ हमर समकक्ष छथि तऽ हुनकर उज्जवल भविष्यक कामना करै छी, अगर हुनकासँ हम छोट छी तऽ शिशिर जीसँ आशीर्वादक कामना करै छी आओर हुनकर उज्जवल भविष्यक कामनाके सङ्ग हम फेरसँ कहै छी जे शिशिर जीके रचना रचने टा नहि छनि, एक नया बिम्ब, एक नया स्वर, एक नया नव आवाज मैथिली गीतके देलनि हेँ, ताहिके लेल हुनका बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार, जय मिथिला, जय मैथिली, जय भारत।